तोरी बहिनी जाइ छी अखन झूनालाल बुलवा के गाछ में आम बद फोलल है कन जाइ छै तोड़ि लेबै। अलिए तोली बहिनी के दे आम फोला लौ बॉय। अलिए तोली के अखन जाइ छी, अखन दुपहर के समय है, एखन बुलवा एते छूतल आ फटाक छन गाछ पर हम चलबै आ झपटा आम तोड़ि लेबै पूरा आम। देखै देखै जाय दे, छुप छुप के जाय दे। बुलबा तऽ कतहु नजर नहीं आबै। हमरा तऽ बुझाया बुलबा है कि नहीं है, कोनो ठिकाना नहीं है। अरे तोरी माई, या या तुम मजा आबि जेतै एहिमे, अब तऽ मजा आबि जेतै। जाती जाती या अरे बाप रे बाप। या देख, चल ही दे, चल ही दे। आब मजा आयत। आब कोन तोलिए ई वाला गौजा वाला तुलबी। आम जी की इच्छा जाइ छी के गाछ आम तते फड़ल ये आ से एकदम लुटकी लए के छै आ छौड़ा सब तेहन ये लुखा सब से दुपहर के जाके केबे तोड़ि लिअ छुपैक के जाइत जाइत कके आ कहियो के धराइ नहि ये आ जहिया हमरा धरा जेतै तहिया देबै के ओकरा पाती पाती ससैर देबै सौंसे। तब याद कहतै कोन गाछी गेल हन झुना लाल गाछी, तब याद औतै ओकरा। हम तेहने छियै, कहियो ने कहियो पकड़ि लेबे करबै। चल छोड़बै कहाँ। अरे तोरी बाय, कनी देर लेके हम चलि गेलहुँ गाम पर। ई छोड़ा के देखी कनी गाछ पर प्रेम से अपन चढ़ि के अपन तोड़ि रहल यऽ मस्ती में। एकरा तो के माय के सगाई आ बाप के विवाह के अथी कर देबै। रुक सा रुक, तोर दादा के गाछ लगा छौ रे, रुक। उतर रे, उतरै छै कि नहि उतरै छै रे? आ जा जा, उतर जल्दी। आ उतरै छै, उतरै। ट्रेन में खोचैड़ देबो रे, खोचैड़। आ फेर देख उतार हे ला, खोचैड़। हां, ओना निकला। उतर, उतर रे, उतर रे। आ उतरै छै। ओतै से मन भए गिरा देबो तोरा, उतर। उतरै छै। तू कहाँ पूछ के गेली रे? इएह के धंधा करै छै छी ले ले छै ने जाय। आय पकड़ा खाइ जो। के आने रहै छै रे? खाइ के। आय आय आय। आय, चोरिये धंधा सीखे छै रे। नहि नहि, माय बाप इएह सिखा के छै रे। आय सरवा निकले के तोड़ चली रे? रे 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 रे, हे शुरू के लगे की रे? आम क्या क्या पूछ के तोड़ ली रे? जा तोरा तो हम पागल छले हो, पागल छले त्या के ले लिया हो। तोरा बाप के छलु आम हैं से जबरदस्ती तोड़ लेली। रंगदारी छी रे तू, रंगदारी छी से तोड़ लेली बाबा जी। नहीं हो नहीं। आयो गए दुका हम तो ले लिया तो कौन बल का बात बगला एते अकन बहुते। हां, बहुते छै हमरा, तोरा लग छै, तोरा लग नहि छौ, तोरा लग नहि छौ। फेर तऽ तोरा ले। फेर तऽ काका हम ए जे तू बुलबा भेला गाम में धिया पुता भेलिए आ फेर मारे लगबा तऽ बुल के आदि तोल देबा हम अखन दियो। कि चोरी आ सीना दोरी रे, चलो या कुत्ता न तोरा पहिल दे दे। या या आ तकरा हाथों से बचा ले। तोरा तू आम ल ला चपल चाहिए लेकिन हमरा नहीं रे, छोड़ो बुला। आ देखा गा ओ नाने का आ बाबा ने बाबा का बात छोड़ो कहाँ। दे बता रे ककरा बजबा मना। आ फेर देखला गमल दादा दे बुझ जेता त कल बात तला देखा। ए तोरो दादा के देख लेबो, बजा दे तू। कथी देख लेबा? की कोने तू रे तो दादा की अब तक बन के लगबा तोरा खबर नहीं। अरे देखाइए दै छियै, बजा, आबै आबै दा। बजा। हमरा दादा के कल पता चलि जाए तऽ कल बात तोला देखा दै छियै। अहिया से गर्मी छुट्टी भेल हन, ई हमर पोता चूना लाल जे छै नरबहेर भऽ गेल हन। ऐं तिल घड़ी नहि अंगना में टिकै है, तिल घड़ी नहि। तुरंत अबै है तुरंते भागि जाइ है, तुरंत अबै है तुरंते भागि जाइ है का। ऐं ई की करत की नहि से नहि जाय। हम जे है ई रौद के चलते धूप के चलते पकड़ पकड़ के लबै छी जे हमरा पोता के कुछ भऽ नहि जाय, लेकिन ई सरवा कतऽ चलि जाइ है कतऽ नहि से नहि जाय। रे बौआ की भेला बाबा? कहलियौ की हाँ। हमरा पोता के देखला हन चूना लाल के? हाँ देखलियै छल, कहै छलै आम तोड़े जाइ छियै। की कहले? कहै छलै आम तोड़े जाइ छियै। आम तोड़े जाइ छी? हाँ। बुझियौ हैं आ इलाका में तऽ एके गो झूने लाल के आम गाछी फड़ल है, कहीं छड़ा ओतै तऽ नहीं है आ कहीं तोड़ि लेलकै तऽ फेर झूना लाल हमरा पर बजत। देखऽ पड़तै, देखऽ पड़तै। हमर साउस ससुर है से नहीं जान, दुनू हरदम कटवा कटबी कटवा कटबी करैत रहै है। के दुनू आ बुढ़बा खाना पीना खैले बगैर चलि गेलै बथानी पर बुझल तऽ गाछीमे चलि गेलै हन। आब केना करियै हम? खाना पीना बनलियै यऽ आ नहि जे खेतै तऽ की करबै खानाके? गाय मालके ओगारि देबै? आँय, ताहि दुआरे जाइ छै कनि बाबूजीके कहै छियै कि चलथुन बाबूजी खाना पीना खा लेथुन, ताहि दुआरे जाइ छियनि बाबूजीके। कतऽ चलू कनिया? बाबूजी हिनके बोलबो जाइ छलियै हन। खाना पीना नहि खेथिन की? खाना खाय लए की जेबै? गाछी में नहीं रहबै तऽ 2 मिनट ला चलि जाइ छै से भाई के चोर सब घुमैत रहै छै। चोर सब? ई की कहै छथिन? की कहै छथिन ई? अहाँ सबके नहि यऽ, खाली पेटबे की लोटबे छै। अब खाना बनेबै नहि खेतै तऽ की करतै? की करबै हम खाना के? फेंक देबै जाकऽ? माल जाल के ओगारि देबै? तऽ की करबै? पहिले ई देखबै कि पहिले खेनाइ देखबै? आ खेनाइयो जरूरिये छै ने। ओनाहितो माय ठंडा गेलखिन हँ, कहलखिन हँ कि जाउ बाबूके पठा देबै खाना खाइ लए। बिगड़ै छलै? नहि, लड़ि कऽ जे एलखिन हँ हाँ। से गुस्सामे जे छलै तऽ ठंडा गेलखिन हँ। आब हिनका खाइ दिया पूछै छलखिन हँ। ओ खाइ दऽ पूछै छलै? हाँ। अच्छा तऽ तब जाथिन ने, हम जाइ छी ओतऽ गाछीमे। तऽ गाछीमे रहबै ने? हाँ, हाँ, तऽ रहबै। एगो की केले से बुझलियै? एनाहिते चोर पकड़ेले तऽ। चोर पकड़ेलै? हाँ। गे माय गे, अपना गाछीमे चोर पकड़ेलै? हाँ, एनाहिते में छुप के रह भागि गेलै की? पकड़ के। हाँ। तऽ बन्ने छै रौद में। बन्ने ओकरा छथिन? चटबहाबै छी। हाँ। गे माय गे माय, रौद ने बाबूजी? रौद में बन्ने छियै एनाहिते में। गे माय गे, आब केकर बाल बच्चा है नहीं है के रौद में केना बान्हि देने छथिन? दुनू पीछे में हाथ दऽ के खूब बन्ने छै आ मारबो के लिए खूब। हाँ। आ केहन तेहन छलै से हमरो जेना मुँह लगा लै छलै। अपने चीज हमरे जेना अथी कर। अच्छा ठीक है, जाथुन ना माँ हिनका बोलू खाना खाइ ला, हम जाइ छी गाछी ने। ठीक छै? ठीक छै, ठीक छै। ठीक छै, जाथुन। अच्छा जाथुन। हाँ। गेता गेता केकर धिया पुता, केकर धिया पुता के बाबूजी बान्हि के रखने छथुन? जाइ छी देखै छी कनि। आ हम केहन कलम हम केलियै यो, आले केहन कलम हम केलियै यो, आम तोला एला खुता में बा नेलियै यो, आम तोला एला कुता में बा नेलियै यो। केहन दुलमतिया चाल के लागल के जूना लाल बुलवाओ गाछी में आबि के आम तोले लगलू आय, आ उ हमरा पकड़ के बान्हि देलक कुत्ता में। हम महीच जकाँ तऽ चला के तेता रहल छी, तेता रहल छी। गे दाय, गे दाय, कत बेटा के बच्चा के हमर बाबूजी रस्सी में बांध के रखने है। गे माय गे, लगे है चोन आबि के गिर गेल है। ये बुआ ये है, ये बउआ ये के दैया, गे दैया दूर जाओ, बेहोश भऽ गेल छलियै अहाँ अखने। कथी तकै छी? किया मुँह निहारै छी? कुछ नहीं देखाइया। कुछो नहीं देखाइया? गदिया गए चोन जेना लागैया, चोन आबैया। हाँ, और चोरी करू ना आम के। आम के चोरी के लिए तेरे हमर ससुर जी के बांध के रख देला हन। आय तेरे ने बांध के रख देला। हमरा तऽ बुझाइया ई बुढ़बा के पुतोहु है की, लेकिन पुतोहु तऽ बड़ सुन्दर है। बाप रे, क्यूट लागै छै। किया दांत चिरै छी बिना मतलब के? की भेल? चिलै छियै, लौदा छै एकदम। हाँ। जेना लागैया कन पुलाना लनाल बुझाइया। चक्कल दै है माथा में। तऽ हम की करू? आँय कहलू की? किया? कनी कोला में छुता लिया ना। हम कोरा में सुतालू? के माय के माय, से किया? हम केला कोरा में सुताऊ अहाँ के? या आँय अले छाई दऽ दिया ना कनी कोला में छुता के। छाई कथी के? दुआ के गाछ है तऽ या तो। अले गाछ के छोड़ू ना, अतऽ जे छाई हेतै, अतऽ जे नीक लगतै, ओ तऽ गाछ में नहि नीक लगतै। हटो ना, बा, केहन छियै? हम केला अहाँके छाही दू? हमरा से दूर भऽ कऽ रहू। आम चोरी केले तऽ हम केलियै अहाँ तऽ हमर ससुरजी बान्हि कऽ रखला, आ हमरा लग जे देखो तऽ काटि देत, दुनू टांग हाथ पांगि देत। बुझियौ अले छे किया? से किया? किया हमरा में किया सटिएबै अहाँ? अहाँके चचुली एक नंबर के छन जाइत या। छन जाइत? हाँ, एक नंबर के छन जाइत या। कहऽ के मतलब? अरे कहे के मतलब कि हम धिया पुता छलियै, एगो आमे तोड़ि लेलियै तऽ कोन बड़का बात भऽ गेलै? ओहो, धिया पुता छलियै तऽ एकटा हम मांगि के लेतियै तऽ की भऽ जाइत? मांगि के लेतियै तऽ अहाँके दऽ दित, लेकिन चोरी केलियै है ना, चोरी धंधा हुनका पसंद नहि छै। ये चलू ना। की? आब छछुल के की पसंद या नहीं पसंद या? हाँ। मुर्गा खाय के पसंद के या कि छछुल अहाँके नहि, कि माछे पसंद के नहीं या? के देखे ला गेल? कहलू की? की? हमरा से प्यार कऽ लिया ना। प्यार? हाँ। है पागल तागल भऽ गेलै किया? एक बेटा के जन हमरा कहै छै प्यार करे ला, केहन छियै? आँय दूर जा। दूर जाओ की कहि देलियै ये? आँय सही तऽ कहली, एक बिता के छी नहि आ हमरा कहै छी हमरा से प्यार कऽ लिअ। गै माय, गै माय, हमर ससुर जी अहाँके गर्दन उतारि देत धर से। ए अहाँके नहि पता यार। की? आले भले भले बिज्जू आम छोट लहे, लेकिन लछ उहा में लहे, लहे कि नहीं लछ बेची बिज्जू में। अहाँके कहऽ के मतलब? ए उहा छियै हम, आले छोट खुती के छियै, धिया पुता छियै, लेकिन बच्चा जल्दिए जन्मा दै छियै, हमरा पता है सबटा बात। गै केहन बात बजै है? ओ जही बात बाजै छी। मोछ के पमहियाल नै आ चल लेहन मौगी पटाब, छौरी पटाब, आ बियाह कर। कहलु कि सुनू ना। किया? एक बेर I love you कहि दिया ना। I love you? हाँ। मारि देब हम सही में अहाँके। हमर ससुर जी बनने कोनो स्वाइत नहि भने बनने। छोड़ू हम अहाँ अरे कहने छोड़ि छोड़ू, छी। छोड़ू हमरा या, ई हमर हाथ छोड़ू ना। हाथ खोल दिया ना। हम नहि खोलब, भने ओते बन्हायल रहू रौद में। अते माय गै, हाथ छोड़ू ना हमर। ए, अच्छा नहीं, हमर हाथ छोड़ू ना। अरे हम पिया छल छी, पिया दिया ना कनी। है कथी पिया दिया? अरे पानि। हमरा नहीं पीबे के पानि। करबे कर या, एक नंबर के खेला करै छी या, भने बात नहीं है के ओते पड़ल रहू, हम नहीं खोलब। अरे नहीं खोलबे त की भऽ गेलै? हमर दादा जे गली ने छे गली आयल। हां, त कथी करता के हमर दादा? दादा एता चुटकी में खोल के लऽ के चलि जेतै एतऽ छी। अहाँ के दादा सन सन के हमर ससुर जी एक बेर में 3 को के देखई। ए तब हमरा दादा के अहाँ नहीं चिन्हलियै। कथी? अरे आलू लू लू। गए दांत झाड़ देत सबटा। आगू के जलमला केना करे छै? ए बौआ, देखियौ कतऽ कतऽ नहि देखै छियै, कहै छी। खुट्टा लंग छड़ा की करै है? खुट्टा लंग, हाय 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 हाय, की करे है तब? की करे? हमरा पता किया यहाँ बने छी के खुट्टा में बुझियौ त, बुझियौ त, देखियौ त। दादा की भेल? की भेल? की भेल? उठा उठा। अहाँके की कहने चलू, हमर दादा एते तऽ खोलि देतै कि नहि? अच्छा तऽ हमरा ससुर जी के आबऽ दियौ। की भेल रे? आब देखियौ अहाँके की हाल करे है। आबऽ दियौ। दादा अकल चचुलबा है ना बुलबा छै, हमरा बान्हि देने छै लौदा में 2 घंटा छै। ऐ कनिया के ससुर। तऽ किया बान्हि के से पुछथुन ना। ऐ ओइ बेथुल्ला के तऽ हम जे है जे मन से कऽ देबै, की बुझाइ? कथी में सुआइत नहीं बहने, ओनाहिते नहीं बान्हि देने है, सुबह से बहने किया आम तोड़लकै हिनकर? हमरा पोता के बान्हि दे, हमरा पोता के बान्हि दे। आम किया तोड़लकै? ई सोना के पोता के धर जा सोना सन के अखने पोता। पूरा आके पंचायत ससुर को बैठा देब हम। उल्टे ने गाय उल्टे चोरी पर से सीना जोरी है। ए, उल्टे तू चोर आम के दुआर तोड़ली, पर हाँ? जाके कहल गई जा। ए ई गाछी में गिरल छलै तऽ हम उठा लेलियै। नहीं चुप। अखनी पकड़ के आ, तऽ हम एक नंबर अपने के आप गिर छाटल पड़ै छी। है। आ हिनकर पोता एक नंबर के छाटल है, छाटल। आब तऽ छप्पन ससुर के तब देखी ए? की करै छै। छाटल अहाँ के ससुर है का? हमर पोता किया रह छाटल या? किया रह छाटल? हैं? देख लियो केना मौगी सटिया है, हमरा कहै छलै हमरा से प्यार करू। आया सर बात सुन हरिया। आले प्याल नहीं कहलिए, कहलिए दादा एता पर है में त पोता होता, तू किया घुसिया जाइ छी तब? आले प्याल दने कहने चलिए दादा, कहले कि पिया चल छी, पानि पिया दिया। आ हा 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 हा, ये केहन छी, केहन छी? अखनी तोस के दिन है, आदमी के प्यास बड़ लगै है, बिना पुछलो आदमी के लग पानि पिया पिया दै है। हाँ। हमर पोता मांगल गई त से नहीं अहाँ पियलिए आ की पानी? हमरा प्यास नहीं लगे, हमके कैसा बुझा पानी मंगेला? हिनकर केहन पोता लोग के छिया? हिनकर पोता के अर्थ कुछ और छले हन, कोन? कुछ और छले। कोन अर्थ छलै? दोसरे हिसाब से कहे कहे हम धिया पुता जन्मा देबै तोरा में। चुप चुप, पोता के अरे अखनी तुरी दूध बा। देबे नहि केलकै। आबि गेलै, हँ, अकरा तऽ कहै छै, आब बचेबै। हिनकर पोता कहै छले ना, हिनकर ए पोता जा। कहै छले। हमरा बा, हमरा है की भेलै? है की भेला? पोता के 5 गो गाछ रोपि देबै से नहि हैत? यौ अखनो 16 गो रोपने छै पेड़ हम। 16 गो रोपले छै, रोपले रहतै तऽ एबे करतै चोरी ए करबा। चलो के लोग आइ के देख, जाबे। अहाँ सब के कान गाछ कहाँ फड़ले? बाँझ भऽ गेलै ना। हाँ, कोकरिया गेलै ओ। भाना भेल। तें दुआरे तऽ फड़ल सबटा रहतै। सबटा हिनकर करनी के फल छै। आ हमरा पोता के कहाँ दुनू पानि देलक छल के रस्सी में? आ ओ आ लौदा के ई में। मजा लियो। तऽ हो, बात ई है बुझै छै। बात है ना। चोरी धंधा सिखेबै तऽ की? पोथी छोड़ि माछ दे। नहि ताके पेट फाड़ि ए, देत। बात, अहाँ बुझा की उखड़त यौ? आँय? सुथनी उखड़बे नहि करत, पोठी माजतै दैत हे। ए, हमरा पोता के गंगा कमला मानलक हन तब जाके एगो ये स्वासन के पोता भेल हन। हम एतनिए केलहुँ, नहि तऽ की से कऽ दी? से पोता के बान्हि दे। सुन सुन हमर बात, अतबे से नहीं होते, एकरा से दंड लेथुन तब जाकर सुधरती। हाँ। एकरा से दंड लेबै 5000 से कम नहि। कथी के? कथी के आम हाँ, तोड़लक चोरी तक? कऽ के अहाँके बाबूजी कमा के धऽ गेल हमरा घर में? आँय? कथी बजलियै? बाबूजी कमा के धऽ गेल हैं? कहल के कि सेहा पर ढाही देखाबैया हिनका दिया पड़तै, दिया पड़तै। हिनकर पोता चोरी केलकै से। चोरी करके से ने बुझै छी। शर्मा कहीं का आ, स्कूल ना, से जे ना। गर्मी छुट्टी तोरा भेलौ, गर्मी छुट्टी भेलौ तो कहै छौ घर में बैस के पढ़े लिखे ला, आ से ने पढ़े लिखे छै दादा तऽ आब आब आम देल के गाछ में आम देला। कथी के दिया? कथी के आम दिया? अरे दादा। चुपचाप डांट देथुन। ओकरा गाछी के आम छै लड़े के कोई बात नहीं है। हाँ, तो ये ते देल देल तोरा दादा। कहै छलै जे गर्मी छुट्टी है तऽ घर में बैस के पढ़िहे लिखिहे, आ से तू पढ़ली लिखलिही आय, आ तू बोलबा आर नहि से गाछी वृक्षी छिछिया गिरे छी का हमरा 50 टा बाजे झुआल कहलक से किया रे? नहि, नहि कहतै। किया? पोता पोता बड नीक काम करै छै, चोरी धंधा सिखबै छै, इएह करै छथिन। आय इएह संस्कार दै देखू छथिन। कनिया, हम गलती महसूस बड करै छी। शौक है हिनकर पोता के, तऽ कथो खरीद के देथुन खेतै। गलती हम महसूस करै छी झुआल बाबू, माफ करू, माफ करू। एहि बेर हम छोड़ दिए, दोसर बेर नहीं छोड़ो। की कहै छी, धिया पुता के चलते हमरा सबके बात सुने पड़ै है। तऽ 5000 से कम ले ली तू दंड। अच्छा ठीक है, तऽ ताहि ठीक दुआरे है। धिया पुता के सैंत के रखथुन अपना घर में। जाइ छै कनिया, एकरा आइ हम जे है माय जगौना से एकरा हम जे है सबक सिखेबै। चल तू चल चल शर्मा आम कहीं के। मंगा दे नहीं जे तोल नहीं जलिए जे। नहीं मिलतौ, बाप रोप के गेल हौ रे। अरे एते देल नौदा में बैठा देल के बुलबा जे। हाँ। देखलियै सबके बाबू अपने सब देखलियै आइ अपना पोता के चलते हमरा कते बात सुने पड़ल। हम्म? आइ तक केओ से गाड़ी बात नहीं सुनली, एते उमर भऽ गेल, दोसर के पंचायती करै छी, दोसर के फैसला करै छी, दोसर के समस्या के हल करै छी, आ से देखियौ हमर पोता जहाँ तहाँ की कहै छी धिया पुता नाक कटा दै है, हम्म? नाम हंसा दै है। बुझियौ कते बात कहलक हमरा झूना लाल, कते बात कहलक हन, तऽ धिया पुता जे नहि कराबे। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि धिया पुता पर अपने सब निगरानी रखबै, हमेशा चेक रखबै, तऽ एहन तरहके हरकत नहि करतै। आ यदि ओकरा खुला छूट दऽ देबै तऽ एहिना बदमाशी करतै, अहाँके तरह तरहके बात सुनय पड़त।